अभी हम आ गेली गंगा सागर पे की दाजू के है ना होटल खोजैत खोजैत आ गेली की। एक बेर जी खैले छै की बहुत नीमन बनेले है। कथी कथी धरी दाजू। एगो आदमी गेल होले केने दुने होले हम सब है ना फेंक फाक के। कहली कनिको खाइ ने गरम खाइ तऽ नीमन रहत। यहाँ ई दाजू के होटल हब। पहले उम्हर मंदिर तब रहल, अभी है ना गंगा सागर तब व्यवस्थापन कइल गेल है बालन सरकार, तब लेके आ गेल है होटल। देखियो आई कितना गरम खाना भीतर जाके ठंडे हो, भीतर जाके ठंडा होते ना, मगर क्वालिटी दोसर बात हो जाए ना। देखियो हमर यहाँ आ गेल हबे नाश्ता के थाली, और यहाँ दोस्त के या यहाँ टकलू दोस्त के है की तीन गोरा मखान के पत्ता पर खा रहल छी कि दाजू के स्पेशल नाश्ता। लगन देखा नाश्ता केहन लगे? हम ताले लेना लेट नहीं होती। लेट कला पहले जा प्रतिसेन के अहाँ खा लेबै, हम रुकल हबै। गाड़ी सब अभी हने हम सब नाश्ता खा के आ गेली। न्यू फाइल बना और दोनों पार्टनर अब हम सब है ना। पहले दाजू के दाजू छल ठेला पे स्टॉल पर ओहि पर मंदिर पर ना। आब अहाँ छी, नाम कथी हौ दाजू? गोविंद। गोविंद। पहले अहाँ के घर कतऽ? इंडिया। इंडिया। देखियो हमरा नेपाल के आदमी सब इंडिया कमाई जाए, ई दाजू इंडिया से एगो आइली स्टॉल लगावे। ठीक है ठीक है, कमाई पौधे की गलत काम ना कभी कमा के खा सकी। तो जे गोरा भी देखै छी वीडियो ऐसे आई भी देख लेबै तऽ 1500 आदमी रहै फेसबुक पर देख ले। तऽ जे गोरा आबै छै तऽ अभी है ने स्टॉल दाजू के सड़ गेल। हाँ, तो गंगा सागर हबे ना, जस्ट गंगा सागर के ठेके छाव में। हाँ। देवी चौक से पीछे है। देवी चौक से पीछे हबे काम ना। तो लीव सब गोरा आउ दाजू के है ना ठेला पर बढ़िया अथी नाश्ता बनबिया, एकदम गरम गरम मिलिए की। एक ठाव गेल रहली ना तो बैठे केने दुनी खेल के हम सब खा के भाग गेली। ओहन के वीडियो बना के ओहन के दाजू बढ़िया खेल गेल। ई हम सब बड़ाई ना कर छी मतलब खैली त नीमन लागल सब कोई। सब गोरा आउ अपन ठेला पर खाओ।